जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन वीडियोमे। तऽ एकटा नया ब्लॉग छै ई, आ ब्लॉग जे छै से हमर ओना तऽ बेसिक फार्मूला हमर ब्लॉग नहि यऽ, ब्लॉग हम बनबै नहि छलहुँ हेँ, लेकिन ब्लॉग जे छै से हम बनेनाइ स्टार्ट कऽ देलहुँ, किएक तऽ हमरा जे छै से चैनलपर जे छै से बढ़िआँसँ जे छै से वीडियोमे व्यूज त्यूज नहि अबै छै, ताहि दुआरे जे छै से कहलहुँ जे ब्लॉग बनाकऽ अहाँ सब गोटाके जे छै से काफी जादा वीडियो बनाकऽ देल जाय। देखियौ, आइ हम एहि वीडियोमे देखाबऽ जा रहल छी ई ई लकड़ी, ई लकड़ी देखैत हेबै जकर नाम छै ढैँचा। आ ई बहुत जगह जे छै से घैँचा उपजै छै, आ अहाँके ओतऽ एकर नाम की अइ से कहब कमेन्टमे। एकर लकड़ीके बहुत काज होइ छै, एकर जारनि होइ छै, एकर जारनि जे छै से ठीक होइ छै, मिथिलामे जरायल जाइ छै बहुत घरमे, यहाँ तक कि बिहारसँ लऽ कऽ झारखण्ड तक सभतरि उपजै छै। बिहारमे एकर जादा यूज छै जारैमे। आ टाट, टाट जे बनै छै मिथिलामे, टाट जे बनै छै, टाटक घर, तऽ ओहि टाटक घर जे छै से टाट एहिके बनायल जाइ छै, छड़नि देल जाइ छै टाटमे। आ आओर भी अहाँ लत्ती फत्ती कतहु लगबै छी तऽ ओहोमे एकरा यूज कऽ सकै छी। इएह सब एकर काज छै। आओर एकर बेसिक काज छै जे यदि ठण्डीमे घूर तूर तापैके यऽ तऽ घूर तूर तापि लिअ, वही सब काज छै। एकर कटनाइ खेतमे ई जे छै से 6 महीनामे उपजि जाइ छै, 6 महीना, 5.5 महीना, 6 महीनामे जाइत जाइत उपजै छै। एकर बिच्ची जे छै से काफी महगा बिकाइ छै। एहिबेर 70के रिकॉर्ड तक तोड़ि देलकै एकर बिच्ची, एते महगा छलै। जे आदमी एकरा उपजेने रहथि ओ तऽ मालामाल भऽ गेलथि। बाँकी बहुत गोटा उपजबै छथिन, लेकिन ओते बढ़िआँ उपजा नहि होइ छै। किलोमे जे छै से 1 कट्ठामे लगभग 2 से 3 किलो उपजि गेल, वएह बहुत छै, ओहिसँ बेसी नहि उपजै छै। ताहि लऽ कऽ लोक जे छै से एकरा ओते ध्यान नहि दै छथिन बाउग करैपर। भेटै छी नवका वीडियोमे नवका जानकारी लऽ कऽ, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।